चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह सोच विचार कऽ आगाँ बढ़ू सोच विचार कऽ आगाँ बढ़ू नहि तऽ भऽ जायत समय रोगा मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। ये काकी काकी एलो ना खीर लेने छी ये काकी खा लेलखिन का काकी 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 तो झाची मर गया ये मुसाफिर वाली काकी ये नहीं मर गेले ये माछी वाली मुसी यो ना मर गेले केना मरि गेलै केना मरि गेलै गे दैया गे केना मरि गेलै केहन चिकन बुढ़िया छलै मांगि छानि कऽ खाइ छलै ये मुसरमे आलू भौजी केना मरि गेलै देखियौ ये बुढ़िया काकी ये ये मरि गेल छै गे माय गे गे मांगि मांगि के खाइ छलै गे सब कोइ दै छलै गे दैया गे कोइ नहि होइए ओकरा सहारा गे देखी की करबै आब मरि गेलै तऽ भगवान लिखले रहलियै बुढ़िया के लऽ जाय के बूढ़ में तऽ की करतै ए, भैया के भेजा दी संस्कार कर दीती सब कोई मिल बेर के की हाँ करतै चाची आब पठा दिए चाची के चाचा के भेजा दियौ ने संस्कार के लागी आब तऽ की करतै आँय आ दाह संस्कार तऽ करही पड़तै नहि करतै से तऽ बनतै नहि आब सब गोरा मिल बैठ के दाह संस्कार कर दीती सब कोई कथी करी केना मरि गेलै नहि रहतै सामने छलै टोला पड़ोसा में छलै सब कोइ ओनी से गे काकी गे दीदी गे खैले आ बुलबुल मांगि सब मांगि खाइ छलै छलै मांगि खाइ सब छलै कोइ दै टोला छलै एगो बेटो कपूत भऽ गेलै से केहन चिकन छलै केना मरि गेलै बुढ़िया मांगि मांगि खाइ छलै सब ओ कोइ मरि दै गेलै छलै। सेहो निमने भेलै मांगि चांगि के खाइ छलै मांगि बेटो चांगि के कपूत खाइ भऽ छलै, गेलै कथी कतऽ चलि चलि गेलै रहि कतऽ गेलियै। चलि बेटा गेलै केहन बुढ़िया कपूत कतऽ छलै एगो बेटो छलै ओकरो पोसलकै सेहो कपूते भऽ गेलै घरवला नहि मरि कोइ गेलै छलै तऽ अपन भने भगवान अच्छा, चोला ओ उठा बढ़िआँ भऽ गेलै बढ़िआँ भऽ गेलै निमन भऽ गेलै मरि गेलै से निमन भेलै भने सब कोइ मिल कऽ संस्कार दऽ दऽ आब कोइ तऽ कथी करतै कथी करतै हँ बड़ चिकन भऽ गेलै बड़ बड़ निमन भऽ गेलै चिकन भऽ गेलै भगवान चोला छोड़ा एगो बूढ़ टोला में रहलियै घुमि घुमि के घुमि घुमि के अबै छलियै जाइ छलियै बूढ़ो सुर रहै छै टोला में तऽ निमन लगैत कपूते भऽ गेलै हँ, बढ़िआँ भेलै बड़ चिकन भऽ गेलै बढ़िआँ भऽ गेलै ओकरा दुःख छलै अयतै कतऽ सब जान गेलियै सब कोइ अपन चलि गेलै बढ़िआँ भऽ चरवा काठी सब तुलि अयतै अपन लऽ जैतै सबेरे सकाल के दागो के कपड़ा आनि कऽ धरि दे गेलै से गेले रहि गेलै कहाँ यो अभी गे जमीन हम सब चलि एली भाभी चलि एली हम सब चलि एली काकी चलि एली हम सब संस्कार दऽ दियौ अबेर भेल जाइ है अबेर भऽ गेलै कते बेर भऽ गेलै ओ कहलियै एकटा नाचे नाचे लड़का होतै श्याम नाम के ओकरा चिन्है छियै चिन्है छियै ओकर घर घर कतऽ कोन एरिया ओकर घर भेलै उत्तरबाड़ी टोलामे ए उत्तरबाड़ी टोल ओ कतऽ भेटत अखन यौ हँ ओ अभी भेटत अहाँके छोला भटोराके दोकान छोला भटोराके दोकान कोन ठाम होइ छै एहि साइडमे ए अच्छा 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 ठीक छै धन्यवाद धन्यवाद तू तऽ श्याम छै ने ए सर प्रणाम हँ एम्हर अहाँ कतऽ ओहिना समय भेलैए घूम फिर करऽके तऽ एक दिन बैसू ने सर बैसू केना है सर तऽ हाल खबर तऽ सब ठीक सब ठीक तू अपन पहिले हम तऽ कथी कहू सर, पढ़ऽ तऽ नहि सकली, लेकिन जे भेलै हमरा लागी बढ़िए बढ़िए से छी, बढ़िए ठाम भेल। शादी विवाह बाल गोपाल सब चीज भऽ गेल, एगो बौआ। अच्छा अच्छा, सब कतऽ रहै छै? सबके एहिठाम रहै छै। आ घरमे ओहिठाम? घरके बात छोड़ू ने सर, घर तऽ हम छोड़ि देलियै, बिसरि गेलियै ने। अरे तोहर तऽ एकदम माय रहो ने। सर ओकर बात नहि करू प्लीज, हम हाथ जोड़ि कऽ कहै छी, हमरा ओकर बात नहि करू। किया हम बात नहि बुझलियै, किया ओकर बात नहि करू? सर ओकरा चलते, जकरा चलते हम घर छोड़ि कऽ घर से भागल छी, ओकरे बात अहाँ हमरा लग करै छी। माय के छोड़ि के तो घर से भगले, माय के बात लगे तो घर से भगले, ई तऽ बहादुरी नहि भेल। सर ओकर बात छोड़ू ने सर, अहाँ केम्हर आयल छी से कहू सर। करू चलू हमरा घरे, अपन घर तऽ नहि है सर, लेकिन अहाँके याद होत सर, हमरा संगे जे पढ़ैत रहे एगो राधा, ओकरे संगे हम विवाह केलियै आ ओकरे घरमे रहै छी सर। और माय के कहियो देखऽ तक नहि गेली? ओकर तऽ बाते छोड़ि दियौ ने सर, हम कते बेर कहू, हमरा ओकरा याद नहि दिअ, हम ओकरा बिसरि गेल छी। आ बिसरल बातके हमरा फेरसँ ताजा नहि करू। श्याम, आइ हम बुझलियै, लोक कहै छै 100 चेलामे एकोटा इंसानियत होइ छै तऽ ओहि गुरुके इज्जत होइ छै, आ तैँ ओ गुरु बुझै छै जे नहि हम सफल भेलियै। लेकिन नहि, हम असफल गुरु छी, जैं हम तोरा बुझाइया जे नीक शिक्षा नहि दऽ सकल। धिक्कार छौ रे, धिक्कार छौ, जेकर मतारि ओहिठाम घिसरी कटै छै, हैं दोसर कोई दही खायला तऽ खाइ छै, आ बेड पर सुतल छै, आ तेकर बेटा एहिठाम ऐश मौज करै छै। इएह जिंदगी छै। सर ओ बात हमरा याद नहि छै। तऽ ओहिसँ बढ़िआँ पहिला ही ओकरा गला दाबि के मारि देते ओहि मतारि के, आ तकर बाद तो चलि एते घर छोड़ि के। एको रत्ती शर्म कर जे हम एगो गुरु भऽ के तोरा कहि रहल छी, जेकर मतारि ओहिठाम घिसरी काटि रहल छै, लोक एक और दाना दै छै तऽ खाइ छै, आ नहि तऽ बेड पर सुति के कनै छै। रे बेशर्मी रे, एको रत्ती तोरा शर्म नहि लगै छौ जे मतारि के छोड़ि के तो ओहिठाम बैठल छै, आ कहै छै बोलो ओकर बात छोड़ू। एक गिलास पानी तक कोई दिए वाला नहीं छै ओकरा। तोरा पास कनिको नैतिकता छौ तऽ मरहू काल में ओकर मुंह देख लेगा जे तोरा खातिर ओकर प्राण रुकल छै, नहीं तऽ ओ दुनिया छोड़ि देले रहते। आ तो केहन निदर्दी भऽ गेल छै, केहन निदर्दी भऽ गेल छै। मतारि ओहिठाम तड़पि रहल छौ आ तो ओहिठाम ऐश मौज से जिंदगी बिता रहल छै। धिक्कार छौ तोरा सन सन चेला पर। एको रत्ती तोरा यदि विचार छौ आ एको रत्ती हृदय में जगह छौ तऽ पहिले मतारि के जाके भेंट कर, ओकरा पैर पकड़ के माफी मांग, तब बुझबो जे तोरा पास इंसानियत छौ। रे काल्हि तोरो बेटा हो, तोरो औलाद छौ, काल्हि तोरो पास इएह गति होतो जे अखनी मतारि के साथ तो कर रहल छी। सर आब हमर तोहर एको शब्द नहीं सुनऽ के है। तोरा पास एको रत्ती नैतिकता हो तऽ हमरा संगे चल, नहीं तऽ हम गुरु भऽ के तोरा हाथ जोड़ै छियौ। नहि, ठीक छै? हम अहाँके कदर करै छी। ओना कहबै वास्तविकमे तऽ हमर आत्मा नहि स्वीकार रहल है जे हम फेर ओहि जगह जाउ। वाह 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 वाह, शाबाश तोरा सन सन निदर्दी बेटा। मतारि के भेंट करे के लेल हमरा इच्छा नहीं है, मनसाय नहीं है जाए के लेल। अरे तो मिट्टी से जन्म ले ले छे कि माय के कोख से जन्म ले ले छे? तोरा याद आओ जे कते ओ गुहतर मुहतर की कैले छो से 9 महीना तोरा पेट में राख के कते लथार कतेक लात तोहर सहल होते, एको रति याद छौ? भरि भरि राति जगै छलैया तो बेड पर जे बिछान पिसाब सब दिशा करै छलियै तऽ आ ओ पोछै छलौ, तै माय के कहै छी छोड़ि दियौ, ओकर गुनाह की? सर एकटा हमरो बात बुझू ने, हम अहाँके कदर करै छी, अहाँके बात पर हम जेबै, हमरा एक बेर लऽ चलू, हम एक बेर भेंट करब। हम अहाँ संगे जाय लए तैयार छी, लेकिन अहाँके बात तऽ मानब। आह, कते उदारता लोक छै, जेना ओकर कर्ज छै ओ कर्ज सधि जेतै। ठीक है, चल, तोहर नैतिकता जेहे कहै छौ वही पर सही। ठीक छै, चल चल। ठीक, चल चल। कहैत रहै छियै तोरा ओ भोर भिनसर कनि घूम, घरमे बैठल रहल रोग बियाह लऽ कऽ आरो कहै छै कनि घूम, शरीर स्फूर्त रहल, हवा लागल बाहरके, तऽ बैठल रहै छै घरे। आ कनिया रहै तब कनि टहल कऽ घुमा देला तऽ नहि होता। तू श्याम नहि? कमलेश जी। हाँ। काका प्रणाम। अरे रे, तू तऽ साफ गधा निकल ले। अरे रे, धिया पुता में अपना सब स्कूल जाइत रही आ जे कोनो चीज भेल रहे आ तू जे गेले तऽ सब दिन गेल के गेले रहि गेले। रे, तऽ हम अपना जगह छलियै ने, तोरा ऐसे बात ओ बात तू कैले आनै छै फेरो? आ कैले आनै छै कहि देलही। रे, तोरा कथी समस्या हो से तू बुझले? कथी? हमरा तऽ कोनो समस्या नहि। कोनो समस्या नहि? तऽ हमरा कोन समस्या है? तब कहै है रे, दू ढोआ कमा लेले विदेश जाके तऽ तू सब किछु बिसरि गेले। अरे, तोहर माय रहो ओते बूढ़ आ तू ओकरा छोड़ि के जे चलि देख, देख गेलही। कमलेश, तोरा बारम्बार कहै छौ, इहे बात लऽ कऽ हमरा तोरा डिस्कस भऽ जाए। तू हमरा माय के नाम नहि ले, से बात हम कहि दै छी। रे, नहि लेबो, कहियो नहि लेबो जिंदगी में। ले चाबी पकड़। रे, 3 दिन पहले तोहर माय दुनिया से चलि गेलौ आ गाँव में हम नहि रहितियो आ गाँव ले नहि रहितौ तऽ पिलुआ फड़ि कऽ ओहिए रहितौ आइ। रे, बढ़िया भेलै जे हमरा ओकर मुँह नहि देखऽ पड़ल। तब कहै है ए, तोरा जैसन मित्र पर धुक्का रह थू गधा। मैं मरि गेलो आ तैयो तू कहै छी बोलू नहि चाही। तू अपना काम से मतलब राख, बुझली ना? ये हमरा घर के चाबी है। ले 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 जो, बुझलियौ। ये हमरा घर के चाबी है। अब तोरे घर के चाबी हमरा लग छलौ तऽ दऽ देलियौ, भेट गेलै तऽ। ठीक है, जो। जो। बढ़िया है। हम सोचे छलियै जे घरे जायब तऽ हमरा माय के मुँह नहि देखऽ पड़त। सब दिन हम समाज से कलंकित होइत एलियै। बढ़िया भेलै जे हमरा अबै से पहिने ई समाज से, ई दुनिया से चलि। चल, जे होतै से होतै। एहन आदमी सब है, जब आदमीये नहीं रहले तो ई सामान सब के लिए घर में रखले। हमरा तऽ कुछ नहीं फुराया। आ ताहिमे कहै छलैया जे गौवा समाज के बदौलत से तोरा माय के दाह संस्कार भऽ गेल आ एकटा सामान तक एकरा सबके फेकल नहीं भेलै। कोन आदमी सब है से नहीं चाहे। देखो तऽ एकोटा चीज है अथी के ने झूठे जे कहै छलै जे ई कऽ देली कहाँ सुन। ओ तऽ नीक भेलै जे हमरा आबऽ से पहिले कहुना दाह संस्कार कर देली, मुदा ई सामान सब फेंक देती तब ना। देखो तऽ ई जाजिम सब ओ सुतल छलै तऽ ई राति कऽ कथी होतै? आँय, देखो एकोटा चीज सबके है, ई सब राखि के कथी होतै? हमरा तऽ किछु नहि फुराइया। ई तकिया देखो तऽ। आँय? बेटा, हम तोहर कन्ही माय। बेटा, हम कन्ही जन्मे से नहि छलै। एक दिनके बात छलै, हम तू आ तोहर बाप सब गोरा जनकपुर जाइ छलियै। बस अचानक बस एक्सीडेंटमे तोरा बापके ओहिठाम देहान्त भऽ गेलै, लेकिन तोहर आँखि फूटि गेलौ। लेकिन तोरा लऽ कऽ डॉक्टर लग गेली तऽ डॉक्टर से सलाह कैली। तखनी डॉक्टर सलाह देलक कि अहाँके बेटाके आँखि नहि हबऽ। तऽ कहलकै दोसरके आँखि लागि सकैए तऽ ओहि जगहपर तोहर आँखि लगाबऽके लागि हम कहली कि हम आँखि लऽ कऽ की करब, हम अपन बेटाके हम अपन आँखि लगाके एकरा दुनिया देखायब, लेकिन हम आन्हरो रहबै तऽ फरक नहि पड़तै। हम दुःख सुख काटि कऽ एहि संसारमे जी लेब, लेकिन बेटाके दुःख हम केना देखब? ताहिके लागि हम अपन आँखि तोरा दऽ देलियौ। तहिए से हम कन्ही भऽ गेली। हम तोहर कन्ही माय। नहीं रे बाबू यार, नहीं हम जाय छी। हम टोलो में नहीं घूमबे। हम आई के बाद हम तोर बेटा नहीं छी जो आई दिन जाई घर में लौट के नहीं अबू कहियो। नहीं अबू आई दिन जाई घर में कहियो लौट के नहीं अबू आई दिन से कहियो ई घर में लौट के कह देलियो। नहीं छोड़ नहीं जाय छी जो नहीं हम जाय छी, नहीं हम जाय छी, नहीं रहबू ई घर में। नहीं जो नहीं नहीं जो जो नहीं जो नहीं जो नहीं जाय तोरा तोरा नहीं जाय नहीं तोरा नहीं जाय नहीं जो नहीं जाय तोरा नहीं आई दिन से तोर बेटा हम नहीं जियो। अरे बेटा रे आई दिन से हम तोर बेटा नहीं जियो तो नहीं जियो नहीं छोड़ नहीं जियो आई दिन से तोर बेटा जो। श्याम तो क्या करने छे? आब कथी भेलौ? कैला करने नीक छियै? छौ ने? सर सर हम बुझा नहीं सकली हम अपना माई के, हम बुझा नहीं सकली। हमरा से बहुत बड़का गलती हो गेल सर। एको रति नहीं तो समझ सकली बात मत रे रे ओहना अवस्था में मतार के छोड़ के जाय के छे। हम तोरा माय से भेंट करेली तो एक गिलास पानी दिए वाला कोई तोरा माय के। हमरा तो बुझा हमर माँ है, लेकिन तोरा आँख में पानी नहीं रहो, ओहन मतार के छोड़ के चल गए। हमरा से बहुत बड़का गलती हो गेल। हम बाबा दुनिया में नहीं जिए चाहै छी सर। हमरा एक पुरिया जहर आनि दिअ, हम माये संगे जाय चाहै छी। होश में आ, होश में। आब कनला से किछो नहीं हेतौ, धैर्य धर। ई पछतावा यदि शुरू में देतो रहते तो तोहर माय अखन जीवित रही। हमरा तो कमलेश काला का जोकर माय परसों दिना मर गेलै। सर हम तो नहीं बुझे वाला आदमी छलै। आज हमरा कैला ने दो थप्पड़ मारली, कैला ने बुझेली। हमरा साथ तो भेंटो होइते तब हमरा की पता तो विद्यालय छोड़ देबी, पढ़ाई लिखाई छोड़ देबी, सारा दुनिया छोड़ के मतार के एकटा बेटा मतार के जे कते लाल प्यार से तोरा पालल को आ तई मतार के छोड़ के तो चल गेल। हम नहीं जिए चाहै छी सर, हमरा तो नहीं रह। धैर्य धर। आब कनला से घूमि के आबऽ वाला नहीं हो। अब तोरा हम क्या ना आगा जे माय के मुंह होता नहीं दे सकते। छोरा बिसर बात के, बुझले कि नहीं? अब बात के बिसर। केना बिसरी जकरा हम मुंह नहीं देखा सकली, जकरा हम एते अबेला लागली, जे हमरा आई पूरा दुनिया देखा के ई अवस्था में पुआ देलक। जे माई के हम मुंह नहीं देखब से कहैत रही, वही चलते घर से भागि गेली। ओ भाई हमर अपन आँखि हमरा दऽ कऽ आइ हमरा आँखि वाला बना देलक। आइ अपने सब दिन के लागी कनी भऽ गेल। माय तोरा के दान केले हौ। भाई हम बुझलियै चिट्ठी में। बेटा हम तोहर कन्ही माय। बेटा हम कन्ही जन्मे से नहीं छले। एक दिन के बात छलै, हम तू आ तोहर बाप सब गोरा जनकपुर जाइ छलियै। बस अचानक बस एक्सीडेंट में तोरा बाप के ओही ठाम देहांत भ गेलै, लेकिन तोहर आँखि फूटि गेलौ। लेकिन तोरा लऽ कऽ डॉक्टर लग गेली तऽ डॉक्टर से सलाह कैली। तखनी डॉक्टर सलाह देलक कि अहाँके बेटाके आँखि नहि हबऽ। तऽ कहलकै दोसरके आँखि लागि सकैए तऽ ओहि जगहपर तोहर आँखि लगाबऽके लागी। हम कहली कि हम आँखि लऽ कऽ की करब, हम अपन बेटाके हम अपन आँखि लगा के एकरा दुनिया देखायब, लेकिन हम आन्हरो रहबै तऽ फर्क नहि पड़तै। हम दुख सुख काटि कऽ एहि संसारमे जी लेब, लेकिन बेटाके दुख हम केना देखब। ताहिके लागी हम अपन आँखि तोरा दऽ देलियौ। तहिए से हम कन्ही भऽ गेली, हम तोहर कन्ही माय। बाप, अतेक भारी योगदान, हमरा माफ कर दे भाई। आ तै माय के तो एहन अवस्था। तोरा हम छोड़ के बहुत जैसे नहीं चल। चुप चुप चुप, तो के रखल तू ही ना एकरा मारले रही, कनी माय के मारले रही। सबसे बड़का पापी अरे हम ये कर। चुप चुप, जो आप जे घर के काम धंधा है, जे व्यवहार है, समाज के जे रीति रिवाज है, ओहि अनुसार काम क्रिया कऽ दही आ भगवान से दुआ मान जे हे प्रभु, गलती तऽ हमरा से भेलै आ सजा हमरा माय के भेटल है, ओ गलती हमरा माफ कऽ दिअ, हमरा माय के नीक जगह दिअ। यह भगवान से चल, उठ उठ उठ, अब बात सब चिंता से चुप, चल, जो सब काम धंधा पे जो। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया।